हमर कविताक शीर्षक अछि हमर समर्पण अहाँके लेल। सुनू, हम चाही जतेक इच्छासँ लिख लिअ अहाँके लेल, तैयो कहियो सहीसँ नहि बुझि पायब कि अहाँके योगदान हमर जीवनमे कतऽ कतऽ नुकायल अछि। कारण किछु शब्दमे अहाँके समेट पायब असम्भव अछि। अहाँके लेल जे प्रेम, जे स्नेह, जे आदर, जे समर्पण हमर मनमे बसल अछि, ओकरे लागि भाषा सदिखन अधूरा पड़ि जाइत अछि। नहि जानि कतेको बात कहबाक अछि, कतेक सुनबाक, जे हरेक बेर अधूरा रहि जाय, तैयो ओ अधूरापनो अपन मिठास राखि लैत अछि। ओ अधूरा संवाद अपन सपनामे गूँजि उठैत अछि, मनके प्रफुल्लित रखैत अछि, जीवनके नूतन अर्थ दिअबैत अछि। अहाँ लग रही वा कोसो दूर, अहाँसँ बात हुए वा नहि, हम तमसायल रही वा प्रसन्न, हमर मन अहाँसँ कनियो दूर रहऽ नहि दैत अछि। ई प्रेम मात्र भावना नहि, ई हमर श्वासमे बसल अस्तित्व अछि। व्यस्त जीवनक दौड़मे, जिम्मेवारीक भीड़मे हमर हरेक डेग अहाँक संग संग चलैत अछि। हमर तामसमे सेहो अहाँक नामे उजियार रहैत अछि। ई पहिने पाछाक जन्म बुझि नहि अबैत अछि, मात्र ई अनुभूति अबैत अछि जे अहाँ छी हमर हृदयक नित्यम उपस्थिति। हम मात्र एतेक चाहै छी, हमरा जीवित रहऽ धरि अहाँ क्षण क्षण हमर संग चलैत रहू, हमर हृदयक धड़कनमे रहू, हमर आत्माक शान्त संगीत बनि कऽ रहू।